मैं गे कहै छै दोकान पर गेलै कतऽ गेलै ई बुढ़िया। कथी लग गदा करै छली? आ कहै छली ने दोकान पर जाय लए। कतऽ गेल रही? गेली अशोक लग। दोकान तखने से ओकरा हम ताकै छियै दोकान जे हले। कथी कथी लेबी? 10 टका के जीर लए लिह। हाँ। आ 25 टका के सुखलका मरचाइ लए लिह। हाँ। आ एहिमे साहब कते बचलै? 20 टका। 20 टका केना के बचलो? 10 टका बचलो की? हरदी के पुड़िया लए लिह। हरदी नहि छै कोठो, ने जीर छै ने मरचाइ छै। आ बाबू बाजार जाइ छै तऽ नहि होइत रहै छौ कहला नहि ल। बाप रे बाप, तोरा गरू लागि गेलौ? जो ने नहि छै देबै तीमन मक्खन। हमरा ओ छै मौगी के दोकान पर हमरा जाय के मोने नहि होइत रहै छै। आ नहि जुमतौ ने तऽ कहि दियै जे 20 टका के कहलकौ हमर मे से अथी दै लए मरचाइ के बुकनी पुड़िया वाला। जो वही मौगी दोकान पर कहि जाय लए। हाँ ओकरे लग। हमर कते माथा चढ़ के खेबै हमरा एक दूसरा हल्ला देने भरि के ताकि एलियै। मैं गे हम एकटा अथी लेबो। कथी? अथी अथी जे छौ एकटा पॉकेट में नहीं रहे छै गे जे अथी लगैत रहे छै खटरोस खटरोस। कॉफी रहे छै रे दाल मोट वाला। हाँ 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 ले लेबो। नूनगर तेलगर जे लगैत हाँ, रहै छै। हाँ। तऽ उगरतौ तऽ लए लिह जो, आ नहि उगरतौ तऽ नहि लिह। एते खेनार बाई तेहन चटगर यऽ दोकान जाइए हमरा तऽ ई दिवाली तू कल चली आना। बाप रे बाप, 5टा सिगरेट आ 5टा गुटखा। अशोकवा रे या ने रे, आ कते खेबी तू? अशोक रे या ने निया ना। की बात छै से? कते गुटखा खेबी आ सिगरेट पीबी या ना? कतऽ से एलै पैसा? पैसा मैं देलकै या ना। आबऽ पड़ै। अरे टेंशन नहीं लेना, आइ साँझ में जे छै ना या ना। बाप रे बाप, दिन भौजी। भर कते गर्मी रहे। की कहै छी बुआ? हमरा 3टा सिगरेट दिया। हाँ। 5टा गुटखा दिया। हाँ। 1 डिब्बा बीड़ी दिया। त पैसा लाओ ना पहिने, बीड़ी दिया, सिगरेट दिया, गुटखा दिया करै अरे छी। दू ना पैसा नहीं दे तो ओहिने मांगै छी। त दू ना पैसा यहाँ पर किछ किछ आदमी छी, हमनी उधारी पुधारी बेचै छी। अरे तोरी हमरा पैसा देब ये लाओ नहीं। नहीं ये हमरा विदेश से पैसा भरखर पठेलकै, पूंजी नया लागल छै, हम उधारी पुधारी नहीं दिए वाला छी। अरे उधारी मांगै देखी रो अशोक रो। की कहबै ओकरा, उ त आरो निकम्मा छै, भरि दिन बैसल रहै छै आ वेद फरमाबै छै। देखी टा में नीक छै, करनी नहीं नीक छै। आ पैसा छै ये लाओ ना। लाओ ना त पैसा ये हम नहीं देब। अरे तेरी केहन जानी जाय छै ये? केहन अहाँ मनसा छियै ये, तेने जानी जाय छियै ना। सामान लाओ ना दै छियै, ये टका छै। अहाँ के ओहने टका रहैया दऽ दै छी सामान तऽ भौजी ये काल्हि देब परसू देब कह कऽ 6 महीना पर देलक ओहि अहाँ के माय ओहि बाजी। आ हम धुर तऽ जाउ, पैसा अथी सिगरेट लाओ ना दै छी, एकटा लगबै छी दुनू पार्टनर पीबै तकर बाद लाओ ना दै छी तऽ पैसा। दुनू पार्टनर पीबै तऽ हम दै छी, आ काल्हि खना हम पैसा मांगे आब अहाँ माय से, से कहि दै छी। आ हेलो। झगड़ा करत अहाँ बुढ़िया के देबे के ठुनका में चित कऽ। अरे बाप रे बड़ी चम कुटनी छै यार, एना कतौ लोग बाज लगे हमरा आर के कोनो प्रेस्टीज नहीं छै। एकरे टा दोकान छै, प्रेस्टीज के बात नहीं करू, हम देखे में जते लटल छी तेहने पिता हो छी। ए त पिटायल छी त अपना घर वाला लगी। अहाँ कैला एला बेद फरमाबऽ अबै छी से अहाँ ला पिताइ छी? ए धुर जाउ, ला हम पैसा दे दे। दै तऽ छी आ से कहि दै छी हम, बढ़िआँ बात नहि होत, लऽ कऽ नहि देबै तऽ। 5टा लेब केना कऽ, 2टा दै छी ताबे। ए गुटखा कहै छी 5टा ये। लिअ गुटखा देलियै, 2टा सिगरेट दै छी, आ पैसा हम काल्हि आबि मांगऽ, नहि देलियै तऽ। अरे 1 डिब्बा बीड़ी लऽ ने। कते अहाँ पियै छी यै? लिअ ई लाइटर। बीड़ी मैं पीते ये। मैं आब पियै झौआ दिया में सकै नहि छी। ले ले मारि रे, देता अशोक। दुनू। लू यहाँ बीड़ी। ओ ना। बीड़ी धुकनी बुढ़िया है। ओए बीड़ी में से बीड़ी निकाला लिए ये। बीड़ी नहीं निकालल ये। डिब्बा ला ना। डिब्बा कहाँ देखै छियै से यै? ई लागै छौ डुप्लीकेट छियौ। हाँ डुप्लीकेट नहीं छै। आ छोड़ दियो बीड़ी, दोसरे दिना लेबै। तऽ डिब्बा नहीं छै, इहे टा छै, लऽ लिअ न लेब तऽ। भौजी एना करू ना, ई जे छै से अहाँके हमरा माय के नाम से लिख देबै। देखलियै कि नहि? अहाँ कहलियै हम काल्हि ढौआ देब। अरे ढौआ देब तऽ ढौआ रहतै तब ने देब। तऽ भने नहि दियौ ने, हम माय के आबै छी कहै लए अखने। अरे अखने कहलखिन हँ, कहलू कि कहलखिन हम ही जा देब, माय लग नहि जायब। तऽ अहाँ नहि अबै तऽ हम जेबे करब। जाउ, भाषण नहि करू। केहन फटीचर सब छै। हे फटीचर, हे फेर कुछो कुछो नहि बाजू। कुछो से कुछो नहि बाजू तऽ केना बाजू? अरे तोरी कोनो एते गोड़ा के लेलिए से देबे ने केलिए, अहाँके बेमानी क्या लाबिया? अते गोरा के नहि लेली तऽ वही से तऽ एहन भऽ गेला देह में, हट्ठा सनके देह में बजर ओहिना गिर। झों झों करैत रहै छै। चल ना। चल। पहलवान जकाँ देह या कमाई नहि सकै नहि बजर खसुआ सब। आइ नी काल्हि कहलकै नहि, हम जाइ छी एकरा मतारि लए, तब देतै पिट्ठी चौड़ा कऽ कऽ। कते लागल दोकान सबमे से नहि कहै। ई रामलाल केहन है ठक से तऽ सभे जानते है। आ ओकरा पाछू पाछू ई अशोकवा जे है, अशोकवा से ओकरे पाछू पाछू खाय ला घूमैत फिरैत रहे। आ ई रामलाल तऽ बकले आयल तऽ ठकि ले ओकरा। आ हमरा अगर आइ नहि जे देलकै, काल्हि नहि जे देलकै ढौआ, कहलकै काल्हि आ नहि जे देलकै ढौआ तऽ ओकरा मायके दूरा पर जाकऽ आ गोटा गोटि कऽ हम बीछ लेबै, से हम देखा दै छी। ये रामलाल के my छियै ये, ये रामलाल के my. देखै छी ई बुढ़िया कतऽ छै सटल घर में? बजै छै। कथी बाजै छै? बेटा जे 500 के खैने से दियौ ने। 500 के बेटा खेना छै? गुटखा सिगरेट वही ला खौला छली गे, वही ला। हाँ तऽ कथी ला? ना ना, तोही टा छै पुतोह गाम हाँ में तऽ बजै पुतोह छै। आनै छियै हम, ओते भीड़ से पूंजी पघा लगेने छियै, आ उ जाके हमरा दोकान पर चाटि के अबियै, एको दिन नहि पैसा दैया। कहियो ने हमर रामलाल छूट जाइ छै बिना पैसा से। हाँ, आइयो छूट नहि देना रहियै जाइया। ओकरा 50 टका, छूट बहुत नहि दिन जाइया देना तऽ रहियै केना 100 चाटि रुपैआ। लैया? बाजऽ दै छूट छै। नहि जाइया तऽ चाटि लैया केना से कहू ने। हट, ओना नहि बाजऽ। चाटि लेलको, चाटि लेलको। तऽ दियौ ने पैसा, हमरा पूंजी टूटैया। कहियो ओकरा छुछे हम दोकान पठेबे नहि तऽ केलियै। बेटा के बजाउ, छुछे नहि पठेली कि पूछे फोन पठेली? करऽ एलै दुआरि पर। हम तऽ साँझ घिना भर। कऽ जायब, नहि तऽ हमर पैसा दिअ 500 टका यऽ। तोरा लेने से पता लगतौ। कहियो ने हमर रामलाल छुछि गेल छै दोकान। हाँ, रामलाल नहि जाइया। पैसा अहाँ दै रामलाल के छलियै। चिन्हलियै कहाँ से? केहन यऽ नहि यऽ घिनौना। तोरो ओकरा से तऽ बेसी जे नहि घिनौनिया चिन्है रहै से। एहि टोल घिनबै छै एली दुआरि पर। तऽ घिनाब हाँ? नहि, कहने छलै आइए के नाम, आइ 10 दिन भऽ गेल, कहलकै बिहाने 10 दिन देब। भए गेलै। केहन नहि दोकान वाली। तऽ केहन दोकान नहि वाली नहि छी तऽ दोकान कथी वाली छी? चल केना दुआरि जाइ? पर से। नहि हम जायब, केना लाउ हमर खटर पैसा। खटर करेला। खटर हमरा खटर नहि चढ़ल करतै। छल भनसा। भनसा दौड़ चढ़ल यऽ कऽ हमरा एलियै। भनसा आँचो नहि फुकालियै तऽ हम नहि भनसा दोना भात करबै। फूकि दिहे क्या का बेतन में का लिहे। तऽ खौला लेबे दिअ करबै लिहे। की? हमरा से एकटा आबऽ खटर दियौ, खटर हम करे। फुला कऽ जायब। जाले अहाँके बेटा नहि आयत ताले हम नहि जाय वाला लोक छी। ताबे से कहि नहि दै छी। जाय वाला लोक छी। मेन कहियो मेन हमर कऽ कऽ रामलाल फूल। उधार पुधार सामान नहि हाँ, लाबै। अहाँ रहब ओकरा बात में, हम नहि रहब वाला मौगी छी। तऽ जोन नहि रहै वाला छी तऽ जोन अपना दोकान जोन। दोकान कैला जा? पूंजी तोड़ि देने उ हमर। दियौ पैसा 500 रुपया यऽ। अते भीड़ से हमर घर वाला विदेश में कमाई, हम पूंजी फसेने छलियै। हम कहाँ रहियो फसाबै ला दै तऽ ला? के तऽ के गै, अहाँके बेटा एक के बेर लगे? कहै छौ ने, कहियो छुछ नहि गेलै उ। तऽ उधार छूछ लै वाला नहि गेलै लोक तऽ नहि छै। केना गेलै? हे भौजी, गोर लागै छी। देखै छियै दारू पी के केना हुलिया बनेने। हाँ हाँ। गोरी तेरा गाँव बड़ा प्यारा, चंद्रमा भी बजर आया। खसुआ ने कोन ढौआ? रे कोन ढौआई? कोन ढौआई? आइ 10 दिन पहिने जे खेने रही 500 के अहाँ अशोकबा से ढौआ। एकरा हम झाँटि देबै। एकटा बात बुझली भौजी? कथी भौजी भौजी करने छी? हमरा लाठी लाबऽ दे। हमरा भैया रहते तोरा संग भौजी ये बहुते तोरा- अयतै जी। भौजी बहुते याद तऽ अहाँ गाँव से अपन ओए बैठू जाकऽ। हे हमरा नहि धगलू। धकलू नहि तऽ लाउ हमर पैसा। पैसा? कोन पैसा? कोन पैसा? 10 दिन पहिने जे रही खेने से पैसा। एते गोड़ा के खेलिए से देबे ने केलिए, ककरो बेमानी करै छियै माय गे। ओइ तोरा हम पेट में कोच के आइ भूर कए देबो बजर खसुआ रे। होबा दिन लगुआ रे। रे दिन अरे लगुआ। मारे एहन के एहने करे तऽ बान्हि पकड़े। तोरा सब दिना पैसा दै छलियौ। बाप रे बाप, की हँसियै? देखै छियै केहन ये अहाँके बेटा? ई हमरा दुआरि पर जे एलै है खटर खटर करे ला। से कनि क्या कहि दिन दियौ। हमरा दोकान में उधारी चटली। ये ई बगर खसुआ हमरो मारि खिया देत। तऽ अहाँ कहै छलियै कोन पैसा, केना बिसरि गेलियै यार? अरे अरे अरे। जाउ तऽ उतारि लऽ जाउ। नहीं, हम नहीं बजाब। या हम नहीं बजाब, हम बोली। से कहि दै छी। सुन तोरा मुँह ना खचुआ ई फोन के आदत देखलियै केहन नाटक देखै छी, पता लेर बेटा पटा। रे दारू पी कऽ हे बाजते ने हमरा तू रे एकरा दोकान में उधारे पुधार मुँह केना करे मुँह चोखा मुँह हम केना बिना करे? पैसा दै छियै अहाँ सब दिन पैसा दै तोरा छियै या नहि मारि देबो हम तोरा की केलहुँ? चल अगो बाबा भौजी गो अगो तोरा या- देखै छियै पुछियौ ने कहियो ने पैसा देने है तोरा सब दिन पैसा दै छलियो ने हम हां दोकान में तऽ सामान लाबै लए तऽ के एलै हमरा देके उल्हन देल जा चल पैसा उधार ले दियौ ने ओनी के। अशोक बाबा साँझ दिना दारू पी लेल गए मैं आगे अबा अबा चंगे देबो अबा देखै छी देखै छियै? अबा फेंक दै छियै दारू एकर हमरा। दारू पिए का पेट में पेट में भरि दारू पी कऽ बेटा अहाँके भेल तऽ अहीं ने झेलबै हटा छोड़ऽ हमरा बकलेल छै छोड़ि दियौ ने हम कपार फेंक हम पीबी दारू ही दारू नहि पीतै छोड़ि दियौ खसबाई बकरा आब छोड़ि दियौ छोड़ि दियौ आब नहि आब नहि पीतै आब नहि पीतै छोड़ि दियौ या चुप ना हूँ कते ओ ओ कोइ छोड़ि दियौ माय यै। मारि दै छौ जाउ घरे मुँह कान धो लेब नहा सोना लेब माय जे कहत से करबै चल बाप रे बाप अरे हमरा पैसा दऽ देब चल अंगना बुआ देखी ओकरा सबके लीला अपरम्पार छै जाइ छी हम अपन घर।